हम नम्रता झा बाजै छी। हम ई मैथिली विकास प्रतिष्ठानसँ 2 सालसँ एक तरफसँ जुड़ल छी। मैथिली विकास प्रतिष्ठान एगो खूब नीक ऑर्गेनाइजेशन छै, जे बच्चा सबके एजुकेशनके जरिए एजुकेशन के बारेमे बतबै छथिन, मदद करै छथिन। किछु बच्चाके आर्थिक स्थितियोसँ मदद करै छथिन, किछुके स्टडियो किट दै छथिन। हम ई मैथिली विकास प्रतिष्ठानके करियर गाइडेंस प्रोग्राम अटेंड केने रहौँ, जे हमरा बहुत नीक लागल। ओहिमे डॉक्टर नवीन सर, नवीन सर जी, प्रवीण सर जी, मैडम ममता मैम, हुनकर सबके हमरा बहुत नीक लागल। जे ओसब बाजलखिन, से हमरा बहुत प्रेरित रहै। हमरा एहिबेर मैथिली विकास प्रतिष्ठानके तरफसँ आर्थिक जे मदद होइ छै, से ओसब देलखिन हँ, जाहिसँ हम बहुत खुश छी। हमरा पिछलो बेर ओसब स्टडी किट देने रहथिन। हम चाहै छी कि आओर बच्चा एहिमे जे जुड़ि सकैए से जुड़ू, जुड़ै आओर बहुत नीक संगठन छै। ईसब संगठन छथिन। करियरो गाइडेंस हुनकर सबके बहुत नीक रहै छै। अगर अहाँ सबके कोनो किछो आगे प्रॉब्लम होइए, तऽ ईसब हमेशा अहाँ सबके लेल खड़ा रहथिन, अहाँ सबके मदद करथिन।